जी जनामा लेला हे, बहिना है बाहे केरा पाला न बनाए बसिया। जानकी जी प्रति तऽ हमर भाव ओना कहबै तऽ पूरा मिथिलेवासीके भाव तऽ एकटा बहिनके रूपमे छै, बहिन मानै छथिन मिथिलावासी खास कऽ कऽ। आ एकटा ओ तऽ जगत जननी छथिन, साक्षात माता सेहो छथिन। सुन्दरी सलोनी प्यारी मिथिला दुलारी है किशोरी मोरी, कोटिन चंदा के अजोर है किशोरी मोरी, कोटिन चंदा के अजोर हे किशोरी मोरी। सीताजीके सोचै छी तऽ एकटा हुनकर सबसँ मुख्य जे एकटा हुनकर पढ़ाइके लऽ कऽ जे छै ओहो इमेज अबैए। आ तकर बाद बहुत एकटा संस्कार जे होइ छै सीताजीमे, सेहो राजाके बेटी रहथिन, राजाके पुतोहु रहथिन, आ राजाके घरोवाली भऽ कऽ भी जेहन संस्कार छलै हुनकामे सेहो भेल। आ एकटा अहंकारके रूपमे सेहो सीताजीके कहब कि कनिको अहंकार नहि। गोर लगै छी, हम शिवानी मिश्र, अपने देख रहल छी मॉडल खबर। आइ जानकी नवमी, जानकी नवमीके बात करी तऽ मिथिला आ मिथिलामे जनकपुर बुझू पूरा जानकीमय रहैत अछि, किएक तऽ आइ जानकी छथि तऽ जनकपुर अछि, जानकी छथि तऽ हमर मिथिला अछि। ओहुना हमर मिथिला बहुत महान अछि, ताहि दुआरे जानकी एहि भूमिपर जन्म लेने छथिन आ पाहुन श्री राम बनिके आयल छथिन। ताहि जानकी नवमीके क्रममे जेना आइ सब हर जगह देखबै, जनकपुरके चाहे मिथिलाञ्चलके अन्य जगह सबमे देखबै, एकदम गीत सब बाजि रहल छै, सङ्गीत बाजि रहल छै, कतहु पूजाके तैयारी भऽ रहल छै, कतहु ढोल पिपहीसँ नाच गान भऽ रहल छै। तैँ हमहूँ सब ओही दिनपर पूरा निर्भर भऽ कऽ बातचीत करब। ओहिमे हमरा सबके सङ्गमे आइ जे हमर सबके कही पाहुन छथिन ओ श्रीश ठाकुर छथिन। ओना हुनका बेसी परिचय नहि देबऽ पड़तै। सबसँ पहिले हुनका स्वागत करी। अपनेके स्वागत अइ मॉडल खबरमे। बहुत बहुत धन्यवाद। जेनाकि हम कहलहुँ हँ परिचय नहि देबऽ पड़तै, लेकिन तैयो गायक छथिन जेकि हरेक रङ्गके गीत गबै छथिन, लेकिन खास कऽ कऽ मैथिली गीत गबै छथिन। अपन मिथिलासँ रिलेटेड जतेक भी गीत सब होइ छै ओ गबै छथिन। तऽ बेसी बात एखन नहि करब, किएक तऽ हमरा गीत सुनऽके मोन करैए, तैँ गीत सुनी, ओहिके बाद बातके क्रम आगू बढ़ाउ। हेतै तऽ जानकी जीसँ रिलेटेड कोनो गीत सुनाउ। आइ जानकी उत्सव छै। आउ सबसँ प्रथम सोहरसँ एकटा शुरू करै छी। जी जी। जानकी जीके। धन धन भाग हमर धार जानकी जनम लेला सिया, सिया जी जनम लेला हे, बहिना है बाहे केरा पाला न बनाए बसिया के झुलाए बहे, बहिना है बाहे केरा पाला न बनाए बसिया के झुलाए बहे। ठुमक आंगन बीच घूमत बुच्ची मुस्काए तहे, बुच्ची मुस्काए तहे, बहिना है बुच्ची के मुस्की संग हम गाए बमाना वाजुराए तहे, बहिना है बुच्ची रुचि के मुस्की संग हम गायब माना वाजुराए है। धन धन भाग हमर धर जानकी जनम लेल सिया, सिया जी जनम लेल हे। बहिना है बही केरा पाला न बनाए बसिया के झुलाए बहे। धन्यवाद। बहुत सुन्दर। हम तऽ इमेजिनेशनमे चलि गेल छलियै कि हम मतलब देख रहल छी प्रत्यक्ष रूपसँ हुनका। हमरो सबके अहिना होइत रहै छै, गीत गेलहुँ तऽ बुझाइत रहै छै ओ पूरा सीन साक्षात आगे चलि रहल छै, ई एकटा भाव होइ छै। अच्छा, ओहि टाइममे मतलब दिमागमे आरो कोनो बात सब दौड़ैत रहै छै गीत गाबऽ टाइममे? नहि, डिस्ट्रैक्शन खास कऽ के कहबै अगर अहाँ हृदयसँ गाबि रहल छी तऽ ओहन खासे डिस्ट्रैक्शन नहि अबै छै। इएह तऽ एकटा प्रेम छै बुझियौ जानकी जीके लऽ कऽ। अच्छा, ई जानकी नवमी छै ने, आ अपना सब जनकपुरसँ छी आ तऽ ताहूमे अहाँ गायक छियै, गीत सब एते सुन्दर सुन्दर गबै छियै, तऽ केहन भाव यऽ अहाँके जानकी प्रति? जानकी जी प्रति तऽ हमर भाव ओना कहबै तऽ पूरा मिथिलेवासीके भाव तऽ एकटा बहिनके रूपमे छै, बहिन मानै छथिन मिथिलावासी खास कऽ कऽ, आ एकटा ओ तऽ जगत जननी छथिन, साक्षात माता सेहो छथिन, तऽ कह सकब कि बहिन आ माताके एकटा नजरसँ देखै छी हुनका हम, जानकी जीके। अच्छा, जेना अपने गीत सब गबै छियै ने, तऽ केहन केहन स्थान सब पर गीत सब गाबऽ जाइ छियै? हम तऽ विभिन्न स्थान सब पर जाइ छियै। जेना हमसब गेलहुँ तऽ अहाँके शादी बियाह सबमे सेहो गबै छियै, तकर बाद महोत्सव सब होइत रहै छै ओहो सबमे गबै छियै, फैमिलियोमे गबै छी, फैमिली फंक्शन सब होइत रहै छै, ओ आरो नीक होइ छै, मनोरंजन होइ छै ओहिमे, ओहन सबमे। अच्छा, तऽ आ भरखर हम एकटा भागवतमे सेहो गेने छली, आ सच पूछब तऽ ओहिके आनन्द हमरा सहीमे कहब तऽ ओहिमे हम पारम्परिक गीत अपन सबके जे होइ छै ओहो गेलहुँ हँ, ओहिके आनन्दो किछु अलगे छलैए, बहुत सुन्दर। अच्छा, जेना गीत सब गबैत रहै छै ने, तऽ ओहिमे मतलब कखनो सीताजीसँ रिलेटेड खाली गीत सब गेने छियै? कखनो जेना जानकी जीके, एना तऽ रामजीसँ जुड़ल गीत सब हेबे करै छै, तेहनमे? हँ, हम एकटा गीत अहाँके सीताजीके छै जाहिमे पूरा सीताजीके वर्णन केने छै, ओ गीत हम एकटा गेने छलहुँ हँ। आब हम दू लाइन ओ गीत अहाँके सुना दै छी। जरूर जरूर। कियाकि हमरा बुझल अइ अहाँ बिना सुनिके रहब नहि। रहब नहि। ओ गीतके बोल अछि किछु एहन प्रकारके, आ खास कऽ कऽ ई गीत अपन सबके मिथिलामे माय बहिन सब कनि बेसी गबै छथिन, तऽ आब सुनबै छी। सुंदरी सलोनी प्यारी मिथिला दुलारी है किशोरी मोरी, सुंदरी सलोनी प्यारी मिथिला दुलारी है किशोरी मोरी, कोटिन चंदा के अजोर है किशोरी मोरी, कोटिन चंदा के अजोर है किशोरी मोरी, उमा रमा ब्रह्माणी समता न पावे है किशोरी मोरी, उमा रमा ब्रह्माणी समता न पावे है किशोरी मोरी, लाजत रहती हूँ करोर है किशोरी मोरी, लाजत रहती हूँ करोर हे किशोरी मोरी, मंद मुस्कनिया मुखा अति है सुहावे है किशोरी मोरी, मंद मुस्कनिया मुखा अति है सुहावे है किशोरी मोरी, चित बन अबिया रस गोर हे किशोरी मोरे, चित बन अबिया रस गोर हे किशोरी मोरे। हेरि हेर मुख पिया पलको न मारे हे किशोरी मोरे, हेरि हेरि मुख पिया पलको न मारे हे किशोरी मोरे। लागे जैसे चंदा ओ चकोर हे किशोरी मोरे, लागे जैसे चंदा ओ चकोर हे किशोरी मोरे। सुंदरी सलोनी प्यारी मिथिला दुलारी है किशोरी मोरे, कोटिन चंदा के अजोर हे किशोरी मोरे, कोटिन चंदा के अजोर हे किशोरी मोरे। धन्यवाद। गजब, बहुत सुन्दर अइ। अच्छा, जेना अखन गीत गेलियै ने, जे गीतमे कही तऽ सीताजीके वर्णने केलियै, तऽ ओना कखनो दिमागमे होइत रहै, जेना रामायण सुनने छियै, जतेक पढ़ने बुझने छियै सीताजीके बारेमे, तऽ केहन छवि अहाँके दिमागमे अबैत रहै हुनकर? सीताजीके बारेमे जहाँ तक अखन तक जे सुनैत आयल छी आ जहाँ तक अध्ययन केने छी, ओना सीताजीके वर्णनो छै, बहुत ठमन छै, बहुत किताब सबमे छै। सीताजीके सोचै छी तऽ एकटा हुनकर सबसँ मुख्य जे एकटा हुनकर पढ़ाइके लऽ कऽ जे छै ओहो इमेज अबैए। तकर बाद बहुत एकटा संस्कार जे होइ छै सीताजीमे, सेहो राजाके बेटी रहथिन, राजाके पुतोहु रहथिन, आ राजाके घरोवाली भऽ कऽ भी जेहन संस्कार छलै हुनकामे सेहो भेल। आ एकटा अहंकारके रूपमे सेहो सीताजीके कहब कि कनिको अहंकार नहि, ओते भऽ कऽ भी, ओते दुःख भऽ कऽ भी हुनकामे अहंकार एकटा नहिए छलैए। ओते दुःख भऽ कऽ भी समाजके आ खास कऽ कऽ बेटी सबके भी एकटा सन्देश देने छथिन रामायणमे, जे रामायणमे एहिके वर्णन छै जे हम एहन भऽ कऽ भी हमरा एते दुःख काटऽ पड़ल हँ, सेहो कहब। सीताजीके पढ़ाइ आ संस्कार आ पढ़ाइयोमे ओ खूब विद्वान रहथिन, तब हुनका रा अपना सब बुझै छी हुनका भगवती स्वरूप, ओना तऽ भगवतिये रहथिन, भगवती स्वरूप अपना सब जेना मानै छी, मुदा ओहन भऽ कऽ भी हुनका जनक जी भेजथिन पहिने, आब जाउ बेटी अध्ययन करू, तब ने ओ एते छोट भऽ कऽ भी बामा हाथसँ उठा लेलखिन हँ धनुष। ताहि दुआरे तऽ जनक जी अथियो शर्तो राखि देलखिन ने। हँ, ओतहि ओहि समयमे जनक जी ठानि लेलखिन कि ई कोनो दिव्य शक्ति अइ आ एकरा लेल एहि योग्य वर खोजऽ पड़त। अन्तमे एबो केलखिन वएह। अन्तमे एबो केलखिन भगवान स्वयं नारायणे, भगवान श्री राम नारायणे रूप रामे रूप एलखिन एतऽ आ सीताजीके बुझू कि एकटा सीताजीके इमेजिनके एहि छोट एहिमे वर्णन भी नहि कऽ सकै छी। वर्णन नहि कऽ सकै छी। आ एखन मिथिलामे बात करी तऽ हुनके छवि हरेक बेटीमे देखल जाइ छै, मिथिलाके हरेक बेटीमे हुनका संस्कारो किछु हम देखै छी जहाँ जहाँ जाइ छी कि मम्मी पप्पाके खास कऽ कऽ माय क्लोज रहै छै बेटीसँ, तऽ माय भी ओहने संस्कार दै छै सीतेजीके स्वरूपमे कि हँ एना करू एना करू, कतहु जायब तऽ एहन दुःख नहि, एहन दुःख हैत तऽ एना करऽके छै, से सब। मतलब बुझू हरेक परिस्थितिमे केना कऽ कऽ रहऽके छै, केना कऽ कऽ सहऽके छै, सब सिखबै छथिन, सब सिखबै छथिन, जे बहुत नीक बात छै। मिथिलेमे अहाँके बेसी कऽ कऽ भेटत। अच्छा, जेना आब गीतेके बात करै छियै, कतहु बाहर जाइ छियै ने अहाँ तऽ गीत सब गबै छियै, तऽ कोन कोन प्रकारके गीत सब गबै छियै? हम तऽ ओना सब सब प्रकारके गेली, आब जेहन माहौल अइ ओहू हिसाबसँ गेली। आब कतहु मैथिली माहौल अइ तऽ पूरा पारम्परिक गीत सब गबै छियै, आब कतहु पार्टीवला माहौल अइ तऽ ओहनमे हिन्दी, नेपाली एहनो सब गीत सब गबै छी। अच्छा, जेना मैथिलीए गीत गेलियै ने, तऽ मैथिलीमे जेनाकि? मैथिलीमे आब जेना कतहु गेलहुँ तऽ सबसँ शुरुआत भेलै मैथिली कार्यक्रममे गेलहुँ तऽ जय जय भैरवी एकटा बहुत सुन्दर गीत छै, गोसाउनी गीत सब बाबा विद्यापतिके लिखल, ओहो गीत सब सब शुरुआत करै छी। तकर बाद इम्हर सीताजीके गीत भऽ गेलै, राम जानकीके गीत भऽ गेलै, बहुत गीत सब छै, रस भरल गीत सब, ओहन ओहन गीत सब गेली। अच्छा, कखनो प्रेम रस गीत सब गबै छियै कि नहि बाहरमे? ओहनो गीत सब गबै छी जेहन आब आदमी कते डिमांडो कऽ देलक कि हमरा ई गीत सुनऽके। आब जेना हम कनि दिन पहिने कहलहुँ अहाँके, भागवतमे गेल रही तऽ ओतऽ पारम्परिक गीत सब गेलियै तऽ एकटा ई गीत सेहो फरमाइश कऽ देने रहै, राम जी से पूछे जनकपुर की नारी बता दा बबुआ, इहो गीत रहि गेल ओतऽ। ओना तऽ अपन सबके मिथिलामे रामजीके गारि देल जाइ छै तऽ हरेक गीतमे हुनका कोनो ने कोनो माध्यमसँ बुझू गारि पढ़िते रहै। राम जी तऽ सबतर सब पूरा विश्व ब्रह्माण्ड के लेल भगवान छथिन, लेकिन एकटा मिथिले एहन जगह छै कि हुनका भगवानों से ऊपर पाहुन के रूप में आदमी स्वीकार करै छै। ताहि चलते मिथिलेवासी के अधिकार भेटल छै कि अधिकारे अहाँके भेटल छै। भगवान राम के गारियो पढ़ सक गारियो पढ़ि सकै छै। हँ, अच्छा, गीत सब अहाँ जेना गबै छियै तऽ ओ चीज मतलब रिहर्सल केना करै छियै ओहिके पहिलेसँ? जेना आइ आइ गाबऽके छै, मानि लिअ कतहु आइ गाबऽके छै तऽ ओकर तैयारी कहियासँ शुरू होइ रहै छै? आब हम अहाँके अखने के एकटा ओ कहै छी इंसिडेंट। अहाँके फोन आयल छलए कि अहाँके रिकॉर्डिंग करऽ के छै, ठीक? आब तकर बाद एहन एहन गीत सब मैथिलीके सब चाही, तऽ हमरा एकटा सीताजीके सोहर एकटा बहुत सुन्दर लगै छलए, अशोक अंकलके लिखल छै, शिवानी दीदी गेने छथिन। तऽ हम पहिने हुनके फोन लगेली कि दीदी एना एना छै, हमरा अहाँके एकटा सोहर गीत लिखल बहुत अहाँके गायल एकटा बहुत बढ़िआँ लागल हँ, हमरा ओ गीत पठाउ। तऽ ओ शिवानी दीदी हमरा भेजै छथिन लिंक, तकर बाद ओकरा सुनली, लिखली, प्रैक्टिस केली, ओहि हिसाबसँ जेना जेना प्रैक्टिस भेल तेना तेना गबै छी। तऽ हँ, उएह एखन सुनेलहुँ हँ, धन धन भाग हमर, शिवानी दीदीके गायल गीत। तऽ अभी ई चीज कतहु सिखबो करै छी कि बस अपने? एकटा ओना कहबै प्रैक्टिकली तऽ हम कतहु कोनो गुरुजी लग जाकऽ ओ तऽ नहि करै छी, लेकिन हमरा इंटरेस्टे एते छै ने कि हम कतहु कतहुसँ छोट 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 डाटा कलेक्ट कऽ कऽ सुनि सुनि कऽ आरो ओहिठमन जाकऽ आरो सबके सुनि कऽ, आरो इंटरनेट अखन कहबै बहुत मुख्य रोल प्ले करै छै एहिमे लर्निंगके लेल, तऽ ओतऽसँ जते होइ छै ओते। आब इंटरेस्ट रहै छै आदमी तऽ ओ कतहुसँ ने कतहुसँ घुसि कऽ निकले जाइ छै, तऽ ओतहिसँ हमरा जे अखन तक सीखऽके भेटल से छै। अच्छा, तऽ आब गीते दिस पूरा जायके छै कि केना? नहि, पूरा गीते दिस तऽ नहि जायके छै। हम अहाँके पढ़ाइयो कऽ रहल छी साथे साथे। गीत सङ्गीत हमर पैशन छै, हम एकरा पैशन फॉलो फॉलो कऽ रहल छी, आ ऊपरसँ हम इम्हर अहाँके बैचलरमे पढ़ाइयो कऽ रहल छी BBS मे, आ इम्हर अहाँ कहबै म्यूजिको एते हमरा शौक छै ने कि हम म्यूजिकोसँ कथी कहै छै, प्रयाग संगीत समिति छै एकटा भारतके, ओतौसँ हम म्यूजिकके कोर्स कऽ रहल छी। अच्छा, ऑनलाइन की केना? नहि, ओ तऽ एग्जाम देबऽ पड़ै छै, आ किताब सब धेने छी, ओहोके अध्ययन करै छी। तऽ एकटा म्यूजिकके कोर्स होइ छै, संगीत प्रभाकर अखन हमर चलि रहल अइ, एहिमे म्यूजिक संगीत। तऽ ओहि किताबमे की रहै छै? जेनाकि हमसब तऽ नहि देखने छियै। ओहि किताबमे अहाँके संगीतके लऽ कऽ विभिन्न जानकारी सब, संगीत कथी छै, संगीतमे कथी सब होइ छै, तालके नॉलेज, सुरके नॉलेज, संगीतमे आरो राग सब रहै छै से ओहि सबके नॉलेज, हिस्ट्री, आरो बहुत चीज सब छै। हमसब तऽ जेनाकि एखनके जे नॉर्मल किताब सब होइ छै सएह सब देखने छियै। जे हम जेना लोकसब पियानो बजाके गबै छै ने तऽ ओहिमे लाइक म्यूजिक टाइपके पूरा लिखायल ओकरा नोटेशन कहै छै। तऽ फेर लोक केना बुझै छै? ओ ओ एना होइ छै ने, इहो कहावत बनल छै ने, जिसका काम उसी को साजे। तऽ ओ सब मतलब इंटरेस्ट कहबै, आ दोसर आदमी ओकरा बुझैके ट्राई करतै तऽ ओ कहतै कथी लिखल छै, बुझबो नहि करतै, किछु नहि बुझतै, लेकिन ओ बुझि जेतै। ओकरा अच्छा, तऽ नोटेशन कहै छै, बुझियौ कि ओ गीतके आब केना ओकरा बजबऽके छै ने, ओ डायरेक्शन देल गेल रहै छै। अच्छा, तऽ जखन अहाँ एतेक सुन्दर गबै छियै तऽ पूरा किया नहि सोचलियै कि पूरा नीके जकाँ गायके बनि जाइ, पूरा BBS दिस फेर किया? अखन ओते सुन्दर तऽ नहिए गबै छी, जेहो गबै छी किशोरी जीके कृपासँ गबै छी। पूरा एहि दिस किया नहि जाके सोचली से प्रश्न केलहुँ अहाँ, बहुत नीक प्रश्न अइ। एकटा म्यूजिक जे छै ने, अहाँके म्यूजिक कतहु भी जे हम जेबै ने तऽ म्यूजिकके अहाँके डिग्री नहि देखतै केओ, ओ इहे देखतै कि कते हुनका समझ छै एहिके बारेमे, केहन गीत गबै छथिन। आ एहि दिस फेर BBS दिस हम किया गेलियै, कैलाकि अखन जे अहाँके जेनरेशन जे छै ने ओहिमे एजुकेशन भी बहुत मेजर रोल प्ले करै छै। आब कतहु जेबो करबै, हम जेना अहाँके हम अहाँसँ हम एखन बाते कऽ रहल छी, तऽ कहूँ ने कहूँ एहिके एकटा एजुकेशन जे छै से रोल प्ले कऽ रहल छै। एतऽ कम्युनिकेशन जे अहाँ अहाँके हमरासँ एतऽ भऽ रहल अइ, से हमरा आइडिया कतऽसँ आबि रहल छै? तऽ कतहु ने कतहु पढ़ाइ हम केने छी, पढ़ाइ कऽ रहल छी, तऽ जाहिसँ अहाँके दुनिआँके फेस करऽके जे पावर होइ छै, ओ पढ़ाइसँ अबै छै। अच्छा, चलू, बहुत छोटेमे बहुत बड़का बात कहि देलियै अहाँ। हमरा लगै छै ने बुझाइ बातचीत कनि बेसी भऽ गेलै। फेरसँ एकटा गीत सुनि ली। ठीक छै, आउ, एकटा आरो बहुत सुन्दर गीत हम अहाँके सुनबै छी। अहाँके नहि, अहाँके मॉडल खबरके माध्यमसँ सबके सुनाबै छी। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। धन्य मिथिक भूमि धर धर ऋषि मुनि, धन्य मिथिक भूमि धर धर ऋषि मुनि, दुल्हा जगत पति राम यो। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। हिमगिर केर घर गौरीक नैहर, हिमगिर केर घर गौरीक नैहर, शिवजी भेला मेहमान यो। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। कमला बहती जता जीवा छिरती तता, कमला बहती जता जीवा छिरती तता, कोसी गंगा गंडक के बथान यो। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। जग सत पल कर कन कन सुचि सुचि, जग सत पल कर कन कन सुचि सुचि, प्रदीपक जन्म स्थान यो। मिथिला के धिया सिया जगत जननी भेली, धरनी बनल सुर धाम यो। धरनी बनल सुर धाम यो। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, एतेक गीत जे हमरा एखन अहाँ सुनेलियै, ई कहियो ट्रैक पर गेने छियै कि नहि? ट्रैक पर ओना तऽ मैथिली गीत सबके बेसी ट्रैक नहि भेटै छै, लेकिन कोनो कोनो गीत सब गेने छियै ट्रैको पर। अच्छा, जखन कहलियै अपने पियानो सेहो बजबै, पियानो कहलियै, हारमोनियम सेहो बजबै छियै, तऽ ओहिमे फेर? हारमोनियम एखन हम सीखे रहल छी। पूरा बढ़िआँसँ ट्रेंड तऽ नहि भेल छी एखन, तऽ हमर सीखीके उमर छै, तऽ उहे जते सम्भव होइ छै एक दूटा केने छी। हारमोनियमो पर शो केने छी, जाहिमे हम ग्रुपे लऽ कऽ गेल रही। हम अपने सिखेने रही हुनका सबके जते हमरा अबैया। हम आ रहथिन सब हमरे एजके, एहन नहि छै कि बहुत जूनियर रहथिन। हमरे एजके लोक सब, हमरे एजके स्टूडेंट विद्यार्थी सबके हम सिखेने छी, ओकरा मंच पर पेश केने छी, जाहिमे अहाँके मैथिली गीत सेहो रहै, छठिके गीत सेहो रहै, अपन सबके तेहन तेहन किसिमके। अच्छा, फेर कहियो एल्बम निकालऽके सोच जे अब निकाली कहियो अपनेसँ? अखन तऽ आब हमर आब शुरुए भेलैए, तऽ एकटा हम निकालने छलहुँ हँ, जनकपुर जे जीतल छलै, जय जनकपुर कहि कऽ, ओहो बहुत चैनल सब पर अपलोड भेल छलै। ओहूमे हमरा स्टार्टिंगमे एते नीक रिस्पॉन्स एतै से हम एक्सपेक्ट नहि केने छली। आब देखियौ फ्यूचरमे आगाँ केना होइ छै। अच्छा, गीत सब अपने लिखऽके की केना, मतलब अपनेसँ लिखू? हँ, हमरा शौक तऽ अइ, लेकिन हम लिखने नहि छी। हम एक दूटा गीत लिखने छी ओम्हर, लेकिन कथी कहै छै, अखन तक हम ओकरा पब्लिसिटीमे नहि केने छी, लेकिन शौक अइ। मुदा हमर मेन जे कहबै से इहे छै, सङ्गीते, गीत गाबऽके, गायक दिस कनि झुकाव बेसी छै। अच्छा, ठीके छै। आब सीताजीसँ रिलेटेड गीत सुने सुनि लेलहुँ, तऽ आब किएक नहि रामजी आ सीताजीके जोड़ि कऽ सुनल जाय? एकटा बहुत सुन्दर गीत। अपना सबके मिथिलाञ्चलमे सबसँ विवाहके जे सबसँ पहिल विध जे कहै छै से परिछन कहै छै। जे रामजी जब आयल रहथिन तऽ परिछन कालके एकटा गीत हम सुनबै छी, बहुत पॉपुलर गीत छै। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर है, विधना लगावल जोरी, विधना लगावल जोरी, केहन बेजोर है, विधना लगावल जोरी, केहन बेजोर है, विधना लगावल जोरी। श्यामल बदन घुमर घटा घन घोर है, श्यामल बदन घुमर घटा घन घोर है, घटा घन घोर है। इमहर किशोरी मोरे, इमहर किशोरी मोरे, पूनम जोर है, इमहर किशोरी मोरे, पूनम जोर है, विधना लगावल जोरे, केहन बेजोर है, विधना लगावल जोरे। जिन काल जोगी मुनि कैलन जोग है, जिन काल जोगी मुनि कैलन जोग है, कैलन जोग है, से मोरा पावन श्री, से मोरा पावन श्री राम चेत चोर है, से मोरा पावन श्री राम चेत चोर है, विधना लगावल जोरी, केहन बेजोर है, विधना लगावल जोरी। धन्यवाद। बहुत सुन्दर, बहुत सुन्दर आवाज छलै। आब हमरा लगै जेना हम जतेक कहब ओतेक कमे पड़तै। तऽ दर्शक बिन, ई छलथि हँ श्रीश ठाकुर, आ कतेक सुन्दर आवाज छै आ कतेक नीक गीत गेलखिन हँ से सुनबे केलियै। ओहुना हम शुरुएमे कहि देने छलहुँ हँ कि आइ जानकी नवमी छै, तऽ बुझू पूरा जनकपुर जानकीमय भेल छै। ताहि दुआरे हमहूँ सब एहिठमन हम अपन सबके बात कही वा गीतके पूरा जानकीमय बना देलियै। पूरा गीत सब सुनलहुँ हँ, खुशी लागल अपनेसँ बातचीत कऽ कऽ। धन्यवाद। हमरो खुशी लागल कि अहूँ सब हमरा समझै छी, याद करै छी टाइम टाइम पर। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ओहि सङ्गे हम शिवानी मिश्र विदा लऽ रहल छी।